बुढ़िया जे गेल छै चौक दिसन नेतगिरी करे ला, तऽ अभी तक नेतगिरी करते है, अबे के नाम लै छै। हाँ, एगो के जे पठेले पानी लैला तऽ उ पानी भर के आइ नहि, काल्हि एतै। गेल तऽ गेले रहि गेल। मुँह झौसा सब रीस उठा के राखि दे, बजरबो नहि करे। के पहिने माय, भरि नी गेहली रे, ई राखू नी, राखू न। है तोरी अहाँ ने बारू नी एने या खूनी हे। कथी करू तऽ? हम नहि बारू तऽ अहाँ बारबै? हे, राखू न। एक जेना कते ने भारी है। राखू। हाँ, अहाँ इतना से गुजरे छर लग जात, कारीख लग जात। अहाँ ने की जो करू? तऽ हम की करू यौ? अहाँ तऽ कुर्सी लगा के बैठू न। अ तऽ बैठू। हाँ, उलिए न। अहाँ करबै? हाँ। आइ तऽ हमर दिन पार भऽ गेलै। हाँ। अहाँ इतना बैठल रहू। हाँ, कहू। हमरा दिसन ताकैत रहू। हँस। मुस्सु मुस्सु हंसैत रहू। हमरा दिसन जे छै से एक बेर ताकू। एक बेर अहाँ जे छै से एना एना करू। एना एना? हाँ। हाँ। एना करैत रहू, अहाँ टेंशन नहि लिअ। ठीक छै, अहाँ दिसन तकली। हाँ। एना एना। चाय बनबै छियै अपना आरके दुनू गोरा, गरम गरम चाय पीबै। जाड़ो छै ने। बनाउ ने गरम गरम, ओहिमे हम आदि मरीच देब कनि कुटि कर। हाँ हाँ। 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 ताकि नीक लगो खाइ ला। गै म्या गै, कते नीक छै हमर घरवला। बकलेल है तैसे की देखै छै, कते नीक हम करै छल तऽ आबि कऽ कहलकै अपने करि दै छियै ताकि हमर हाथ में देह और में कारी नहि लगो। नारी सम्मान दुनिया के पहचान। हाँ, ई बात तऽ सही है। आय आय सजे छै ने। भगवान हमरा 7 जन्म तक एहने घर वाला दो, एहने कथी इहा दो, इहा ठीक छै हमरा लागी। कम से कम बुढ़िया नेतगिरी करे तैसे कि बेटा तऽ कर दे है ना। हमरा भऽ गेलै ने तऽ बेटा करे है तऽ बुढ़िया चलि आउ, चलि आउ। ओहिमे जे छै पत्ती कतऽ छै पत्ती? हैं? पत्ती। ए, ओ निया हाथ देखू ना। अहाँ टेंशन नहि लिअ। ई हरदी छियै। हरदी छै है, एहिमे छै। हाँ हाँ। एक नंबर। हाँ, या। हाँ, दियो दियो। एक रति मात्र, एक रति मात्र। हाँ, आ एहन चाय बनाओ कि हमर दिल खुश भऽ जाए। दिल खुश नहीं? हाँ। एके बेर पीबे तही में अहाँके दिल भूस भए जायत। यो, दिल भूस नहि करे के छै हमरा, खुश भूस? करे के छै। भूस के भए छै खुश। ओ से बात छियै। हाँ। तऽ ओना के कहू ने। हाँ गे माय गे। रामला मरी बैठल छौ मढ़ा पर, तोहे कुल्हा फूकै छी, एहि घैला में पानि लाबै छी भरि भरि, ई की बात? हाँ? की बात? जीवन साथी छियै, साथ दै छियै तऽ की बात? सुना तऽ, एकरा बकलेल बुझै छी तू? बकलेल समझै छी एकरा? हे, गे बकलेल माय, बुझै छै। हम एकरा कहिया टिटकार टिटकार चपरासी दादा तू काम कर नहीं होता। अरे तोरी देखी रे, देखी। ई मास्टर बनल छै आ तोरा कथी नौकर बनेना छौ ई? हैं, एकरा की करबा, आरती उतारबा? सब दिन वे हा करे छै मैगे, आ जे छै से एकरा मन में कनी सर्दी जुकाम भए गेलै। सर्दी जुकाम भए गेलै तऽ कहलियै कुल्हा लहाँ बैठू, कनी ताव लगाओ। आ ताव जे लगतै तऽ नाक के जे छै से सबटा अथी जे छै से सर्दी घींच लेतै भीतर। तकर बाद जे छै से एकरा लेमन टी चाय बना देबै, ओहिमे आदि, ओहिमे तोही बना देबी? मरीचो। चाय तोही? ए, हम तू कथी मालिक छी? नहि। हैं? नहि। तू एकरा बकलेल समझ कऽ तू कुल्हा फुकाबै छी, चाय बनाबै छी, घैला घैला पानि भराबै छी, ई सबटा तू ओकरा से कराबै छी। केहन सेट के बेटी छी, गे केहन सेट के माय, बेटी छी? यो यो। मैं मारी ई नहि एकरा गे। ओकरा नहि मारबो तऽ तू मरे मारबो। या तऽ- गे माय के मारि देलक। ये है। या तऽ मुँह। ये है, सब चीज करे छलै। आइ एकरा कनि मन तकलीफ भए गेलै। सब दिन तू करै छली तब ने ई करबै छलो या, ओ तऽ हम देख गेलियो ने अखनी। हाँ? यौ, सब दिन करबै छलियै हम? नहि, सब दिन नहि करबै छलै मैं गे। हे, ई मैं गे हे हे तोरी गा। मैं गे हे। काम एकटा कए दै छियै तऽ एक बेर में ही एक बेर thank you कहै छै, thank you. Thank you माने बुझली ककरा कहै छै? ना। तोरा चाप रस्सी दै छौ। अरे, और बढ़िआँ टिटका बात के छै। काम कर एगो। हे तोरी बा। Thank you. एक बेर कहियो thank you माइयो। Thank you. अरे वाह रे काम वाह। करबै छी ओकरा से चाप रस्सी दै छै। नहि thank you कहि के ओकरा ओ नहि बुझै छै तऽ हैं? Thank you. Thank you, thank you. तै मे ई thank you. ताहि में केहन छै खुशी खुशी भए गेल छै। आ तोरा बुझाइ जे thank you कहल। हाँ। अरे thank you माने की भेलै? तोरा ई चपरेसी दै छौ, तोरा से काम कराब छौ, पुलकारै छौ एकदम से। नहीं, हम नहीं करे छियै ओना, हम बनबै छल तऽ ओ अपने कहलकै कि लाउ, हम माय गे। कर दै छियै। कनिया जे छै से हमर कनिया जे छै से केला के पत्ता छै, एहिमे एक रत्ती भीड़ जाइ छै, बीचे से चिहक जाइ छै, ताहि दुआरे हम कहै छियै हमर कनिया। तू पीपर के पत्ता छी, उ केरा पत्ता, तू पीपर पत्ता सबटा जर भेल है। अरे अरे सुन त, तू भोरे चल काम कर, ई सब दिन तोरा से काम कराबै छौ। आइ देखलियो हमरा लोग सब कहै छलै घैला में पानि लए के जाइ छलो रामलाल। कहै छै, घैला में? की जनमली रे, की जनमली ए। मौगिहा रे, रे मौगिहा बकलेलहा की जनमली रे? या अकलेलहा हम आगे बकलेलहा पठेने सब। छलियै घैला में पानी लै ला। कहलियै नया धया कनिया छै, गाम पर कथी ले जेतै, ताहि खातिर हम अपने पानि लए लियै। की तब लोग हमरा कहै छलै घैला में पानि लए के गेलो। चल ओना मुँह कदर ला तऽ मुँह ला ने फेर से तू एहन काम करबी। कहू ना नहीं। Thank you कहिए देबै। Thank एगो you. देखी। अरे बाप रे बाप, मैं गे मे ई हमरा खा गेल छै दिमाग, हमरा ई सब ई सब तोड़ैया काम करैत करैत। आगे ई सब तोड़े है तऽ कैला मारै छै, ओकरा नहीं तोड़ता है। तऽ तू ओकरा बैठल रहै छै आ ओकरा हे। ओकरा काम करबैत रहै छै। हाथ नहि ए, कुला भगै वला चाय, ई हम पानि भरै अपने वला करै चाय। छली, हमरा घर हे हे कतन चलि ने मारै मैं गे हे thank you जे कहै छै ने तऽ हमरा मन जे उछल के एक बेर काम के देख। उछैल कऽ मुँह केहन तोरी का ए तोरी उछैल कऽ काम करैया। कहलियै अपने एकरा पुलकारैत रहै छै, नीक नीक बात कहैत रहै छै, thank U. ई गमै छै हमरा कहैया thank U. आ ई नहि बुझै छै हमरा से मौगी सदा काम कराबैया। नरपन कुल्हाल मौगिया छी, ओइ मौगिया छी। चल दुआरि पर चल, चल दुआरि पर चल। भनसिया छी, ओ भनसा करतै। आ चल कुटी काम। काटबा, कुटी काटबो तऽ बहिनी। हाँ, हाँ, कुटी काट, मरऽ के छै कुटी काट, लाइन में लगा। आब हमरा भैंस मार के के करि खाय देतै ला। भनसा? Thank U, thank U वाला। बुढ़िया ओकरा के के आने thank you कतऽ से कहल। चलि एलै। Thank U हमरा होइ छै कहल। ए जो तुम भनसा कर। एकरा हाँ, मार माय करै छियै तऽ भनसा। भनसा कर। हाय, करै छियै। भनसा करबी कि नहि? करै छियै। करबी माय कि नहि? चप्पल लगे नहि मारू, कुल्हाड़ा बैठल छै, चप्पल लगे नहि मारू, करै छी भनसा। हमर लगा बेटा गम छी बकले छै, बकले नहि बुझै छै कुछो ओते मोर तऽ। नहि, बकले नहि छै, ओ हमर पति परमेश्वर छै। कुल्हो के मे आगे। कुल्हो लोग देखते कुल्हो हम अपन पति परमेश्वर के कहबै कुल्हाड़ा काम करेला। तऽ केना ने करै छै? हे देखियौ, ओ फाड़ि अपने गेल। करै छै रे। मैं गे अथी आर भैंस आर के दे देलियो अथी। कथी दए देली? कुटी सानी लगा देलियो। आब कनि जाड़ है जो कुल्हाल बैठबो ना। तू तऽ कुल्हाल से एकरा लग एको दिन उठै छी। चल, तोरा आब कुल्हाल रहै ने देबो। चल चल निकल। बक लेलहा की जन्म। ए, चल चली गा। चल दुआर पर चल। माय। चल दुआर पर चल। ये माय, कथी बनेबै तरकारी में? कथी तरकारी करबी? कोबी आलू छै से कए ले आ साग भुजि ले। मन भरि गेल हमर कोबी आलू खाइते खाइते। कहलकै की ए पोरो साग, पोरो साग, पोरो साग। अन पोरो साग, पोरो साग। एकरा ने हमर बात कखनो नहि नीक लगै छै। भाग मौगी तू। ए कथी? तरकारी वएह कए लिअ, नहि तऽ ठीके कहलकै हम पोरो साग तोर ना आबै छौ कनी। अतऽ बैठू, एगो बात कहै के छै हमरा, बहुते जरूरी छै। जल्दी काम चलि जेबै, काम छोड़ि कऽ आयल छलियै। हमरा और दुनू के पति पत्नी छियै, जीवन साथी छियै, नहि? से तऽ जीवन साथी हाँ छै। तऽ हमरा और जते दुख सुख बाँटि के चलबै ओते ने निमन हेतै, तऽ ताहि दुआरे दुनू के दुख सुख बाँटैत रहै छै। भनसा करैत कला ओ हमरा अथी सहयोग करै छै, हमहूँ ओकरा करै छियै। ओना के चलबै ने माय तऽ बड़ नीक होइ छै जीवन साथी। ए तेले नहि रहै छै तऽ दौड़ कऽ आनि दै छ ने। हाँ, कुछो नूने करि नहि रहै देलहुँ छै ने तऽ तऽ दौड़ बड़ कऽ दिल आनि के दै छै। सुकून मिलै छै, ताहि दुआरे दुनू के मिल के करै छै। आब अहाँ और के जमाना में नहि छलियै हन, अभी का नहि जमाना छलै हमरा आरके जमाना हाँ, मे। अभी का जमाना में ना जम्मे के घर वाला घरवाली एहने रहै छै, कनि ऊ करल तऽ कनि ऊ करल, दूध के डिब्बा ऊ धोला तऽ दूध ऊ भरल, ओना होइ है माय। अच्छा ले, बात तऽ तू ठीके कहै छ, नहि तऽ ओहो बैठल बैठल कोढ़िया भए जाइ छै, भने ओहो कराबै छ से नीके छै। अहाँ बुझै नहि छियै, आब कनि दिन बाद हमरा आरके बच्चा के बच्चा जे हेतै नहि तऽ बच्चा जे हेतै तऽ हम असगर तऽ करऽ तऽ नहि सकबै। नहि सकबै। हाँ, उ मतलब दुनू के मिल के करबै तऽ हल्लुक हेतै काम, बहुते हल्लुक हेतै। आ ने वहाँ सुनऽ ने। कोनो भी काम रहतै तऽ दुनू अच्छा ले के तू मिल के ठीके करबै तऽ कहलह, हम निमन समझ रहतै। गेलियै ने, जाइ छियै हम बौआके पठा देबै। ठीक छै माय, जे पठा तोरा दियौ। घटल बढ़ल रहतौ, हम नहियो रहबै घरमे, ओकरा कहिया आनि कऽ देतौ। ठीक छै माय। बात तऽ ई सहिए कहल।